छलियै हम तऽ आबिते छलहुँ ना आबिते छलहुँ ना यौ बाबा फूलबा लोढ़िते छलहुँ ना कनिया हाँ मम्मी जी कहलहुँ कते कालसँ तैयारी होइ छियै लेट भऽ जायत इसकुलके फेर एते दूर जाइयो के छै ने आउ आउ जल्दी कते नीक जे छै से बाप रे बाप सब लोक हमरा देख कऽ जरैत रहै छै बाप रे बाप बहुते बेर भए गेलै मम्मी जी हँ जा रहल छियै हाँ, कहलहुँ कहलियै की कि- हाँ। हलुआ दूध जे बना देलहुँ तऽ पी लियै दुनू हाँ हाँ पी लेलियै हम हलुआ खा लेलियै हाँ हाँ खेलियै आ कथी कहै छै जल्दी पुगे के छै दसे बजे आइ कनि एकटा मीटिंग छै की ओ आ टिफिन लए से एहिमे जे छै ने से नमकीन बना कऽ धऽ देलहुँ हन टिफिन बजे ए, खा धऽ छै? हाँ बाप खा रे, ले प्रणाम करै छी बहुत आ कहलहुँ कि जाइ छियै ने तऽ कनि ओन्नेसँ घुरब ने तऽ पनीर अहाँ जे छै से कहै छलियै परसू तऽ कनि लऽ लेब हेतै हम अपना लए पनीर लए लेबै अहाँके रोहु माछ मन पड़ैया ने हम माछ लए के अयबै ओनऽ से कतेक सुन्दर छै हमर पुतोह कहलहुँ कि ओहिना मौगी मुनसा सब जरैत रहतै लेकिन केकरो जरै लए तऽ- बात नहि अहाँ मानम कनिया आ अपन जे छै से अपन जायम आ आयम नहि तऽ देखै छियै आ साइकिल जे चला कऽ जयबै आ कोइ जे रास्ता पेरामे कहत जे यै अहाँ की साइकिल लऽ कऽ जाइ छी आउ हमरा मोटरसाइकिल पर बैठ लिअ स्कूटीसँ चलू केकरो गाड़ी आरसँ नहि आयब बाजे वाला ओहिना बाजैत रहतै आइ काल्हिके जमानामे ओते सोचबै तब हेतै अपन काम करबाक चाही कोइ भी बजऽ दियौ ने बजै छै गाम घरके लोग ओहिना ओकरा मुँह छै बजै छै बजऽ दियौ बस हमरा कोनो आ फरक नहि कहलहुँ पड़ै कि वाला नहि छै एबसेंट नहि हैम आ जायब तऽ नीकसँ पढ़ायब उढ़ायब आ हाजिरी सब बना लेब अच्छा हमरा अगर माय जकाँ अखनी माँ जकाँ हमरा सासु पड़ि लगल छै आ हर चीज अहाँ हमरा सपोर्ट करै छियै तऽ हमरा दुनिया की कर सकतै आर किछु नहि कर एगो बात जे छै से सुनलिहन कहाँ दिना जे कतहु अगर नहिरेसँ कतहुसँ फोन आयत तऽ छुट्टी वाला जे छै से कागत भरऽ पड़ै छै कहाँ दिना हँ निवेदन लिखऽ पड़ै छै हँ से कहै छलै ओ हमर भौजाइ फोन कऽ कहलकै से ये दाइ कनियाके जे नौकरी भेलै हन तऽ ई सब सब बात समझा देबै आ अच्छा हेतै हेतै आ कहलहुँ की हाँ। जे अहाँ जे एहिमे ऊन लऽ जाइ छियै जे बौआ लए कहलियै स्वेटर बिनबै से अहाँ ओतऽ नहि बीनम कहाँ दिन चेकिन वाला आबै छै ने तऽ ओकरा नाव काटि कऽ हटा दै छै ए, हम ओहिमे सरपेंट सरपेंट कहै छै कऽ दै छै कथी कहै छै सस्पेंड हँ हँ उएह उएह हम नहि सब नहि की नहि जानै ओना गेलियै। हमरा सब मास्टर छै सब हमरा अथी मुट्ठीमे रहै छै हँ, हर चीज तऽ जा- हमरे हिसाबसँ होइ छै आ कखनो काल हमरा ब्रेक टाइम होइ छै ने तऽ बैठ कऽ अपन हम करैत रहै छियै कोनो फरक जानै नहि छै पड़ै कते छै देवता पितर के ढारि कऽ हम जे छै से अहाँ लए हम नौकरी अथी करेलियै आ किछो जे भऽ जेतै तऽ जीते जी मरि किछु जेबै नहि हेतै हम जाबत छियै ताबे अहाँके किछु नहि हुअ देबै नहि हमरा किछु हेतै कहलहुँ की? अहाँके आशीर्वाद हमरा संगमे एहि बेर जे पहिला वेतन मिलतै ने हाँ। पिछला बार मिललै तऽ देखलियै या पूजा पाठ करेलियै एहि बेर जे मिलतै ने हाँ। तऽ कहलहुँ की एक टेलर ईटा गिरा देतै चिमनी पर दऽ अच्छा कऽ एक अहाँ दू जे एक दू कहबै सएह हेतै हँ मम्मी एक बेर होइ दू बेर होइ जे होतै से ईटा गिरा कऽ आ धीरे धीरे दोसर बेर फेर भेटतै तऽ गिट्टी बाउल गिरा लेबै अच्छा फेर जा कऽ देखैत छौ ने अहाँ आब एहन घर अहाँ बहुत दुख केलियै की बहुत दुख केलियै अहाँ तऽ आब हम एहन घर बनेबै एहन के अहाँके सुखसँ राखबै अहाँके जते कर्तव्य करै छियै हमरा हमरो करबाक चाही ने हम नजर करबै। नहि केकरो लागि जाय हेतै हेतै जा हेतै जा ए कनि। मम्मी अहाँ लेकिन टाइम पर खायब खाना तुरंत बना लिअ खा लिअ हमरा भरोसा हम नहि रहत खाना बना कऽ राखि दै छी आ तकर बाद एबै आ तकर बाद जेबै दूर चाहे ओ खेत जेबै खा देखै। ले पहिले खा के तब जाय के छै कतौ कते सुन्दर बुझलियै छै ने? हमर पुतोहु भूखल नहि रहब अहाँ रहबै तब ने हम बाहर करबै हँ हँ बुझलियै, जाइ आ छी सुनू ने हँ। साइकिल जुगता के लऽ कऽ जायब अच्छा, हम आ चलि पेंचर जे भऽ गेल रहै काल्हि खुना तऽ ओकरा- बनबेलियै बनबेलियै हमरा बनेलियै? ओते टाइम लागै छै हमरा सब सब ने आ जाय पड़ै काते छै सुनू ने काते काते जायब अगबे गाड़ी सब आबै छै धक्का उक्का नहि लागे अच्छा हेतै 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 जाओ हेतै मम्मी जाओ बाय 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 बाजार कसबा टटीबा हमरा धमकी दै छै आहि रे बा, काका, हे कनिया एना सुनू कतऽ ने। कतऽ ई बाधमे एना ठुनकैत बौआइत जाइ छथिन की भेलनि हिनका एलियै पुआर लै लए हमर घरवला ने बहुते मारि मारलकै बुझलियै अरे बा किया किया ओ नहि यऽ ललमुनिया काकी हँ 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 ओकर पुतहु नौकरी करै छै ने पढ़बै छै ने बच्चा सबके कहै छै कि बगिया तू जो नौकरी कर नहि नौकरी करबी ने तऽ तोरा हम घरसँ निकालि देबो भगा देबो अरे भाई तऽ बड़का नाजायज बात छियै आओर तऽ आओर एतने नहि अरे गाँवमे कहाँ मतलब हमरा सबके गाँवमे कोनो एहन परिपाटी छै नौकरी करैके आब पुतोहु जे होइ छै अरे कुमारि बारि कऽ पढ़नाइ जरूरी छै ठीक छै ओ बाल बच्चाके पढ़ेतै अपना बाल बच्चाके एतने ने ओकर काका। संस्कार बढ़िआँ लेकिन पुतोहु बनलाके बाद तऽ अंगूठो तक जे छै से पहिने लोक नहि देखै आबे कनि ई सब बाजियो लै छथिन हमरासँ घोघ तरसँ जे छै से मने नाक मुँह नहि लोक पुतोहु के देखे अखनो तऽ सएह छै गाँव व्यवस्था आओर कहै छै कि अगर तू नहि नौकरी करबी ने तऽ हम नौकरी वाली से बियाह कर लेबो तोरा हम भगा देबो घर से आब बताबू हम बाल बच्चा के छोड़ि कऽ हम केना नौकरी करियै हम पढ़ल लिखल नहि बियाह कर लेतै तऽ हमर कलेजा पर पत्थर गिर ओ जेतै। मेहरा नांगर लूल छै, अपना कमाइ से ओकरा पेट नहि भरतै। अरे एक आदमी कमा के तऽ कोठा सोफा करोड़पति भए जाइ छै, अगर सही से कमेतै तऽ कोन जरूरी छै ओकरा बराबर घरवाली से नौकरी करवाबै के? हम कहै छियै जे आइ अहाँ जे नौकरी गछि ई गछि लेथिन ई आँय, आ काल्हि जे कोनो दुर्घटना भए जेतै, जनानीके संगमे हरदम पुरुषके जरूरी होइ छै। ओ तऽ बुझलियै ने? ओ बिन कहै पुरुषके जनानी नहि चलै छै, एको डेग नहि चलै छै। डकबो करतै तऽ मारबो करतै। हँ, आओर मारतै ओकरा मजा हमरा लग के मारतै। हैं, हम बूढ़ो भए गेलहुँ तऽ एना दूगो के जे टेंगरी पकड़ि कऽ घिसिएबै हम आधा किलोमीटर। आ बताबू, ओकर पुतहु पढ़ल लिखल छै तऽ पढ़बै छै, काम करै छै। हम पढ़ल लिखल नहि छियै तऽ हम केना काम करबै? कहै छै तोहर माय बापके औकात नहि रहौ पढ़बैके। आओर हमरा की कहै छै जे नहि काम करबी तू तब तक हमहूँ काम नहि करबै। काम धाम छोड़ि कऽ घर पर बैठल छै 4 दिनसँ आ नहि डेली नहि हमरा नहि मारै सुनो छै। बेसी ई ठुलकै कानैके नहि जरूरी छै। ठीक छै, स्वामी छियनि, मारलकनि, मारपीट होइ छै, लेकिन असलमे जड़िके पहिले उखाड़क एना चाही। नहि करै रहै। नहि नहि, एहि लेल मुनियाके ऊपर जे छै से हम गाँवमे डिग्री गबै छियै आ 10 गो पुरुषके इहो कहै छियै जे जे समाजमे सब जेना चलतै तेना चलक चाही। ई अपना घरसँ शुरू केलक आ पसा सौंसे घरमे लगेने जाइ। आ एहि छौड़ाके तऽ पहिने आइ नहि नहि हेतै तऽ एकरा हम कराममे के बन्हवा देबै। हम तू कमसँ कम मारपीट नहि करी। एक तऽ बेचारी पढ़ल नहि छौ आ दोसर ककरा देखै छी, ककर देखली हैं जे मने बेटी पुतोहु पुतोहु जाइ छै हम नौकरी कहै पर कि छियै, असगर कतहु जाइ छै? बाल बच्चा के मेहनत कर के पढ़ेबै, बाल बच्चा के नौकरी मिलतै, भगवान से दुआ करू। कहै छै हमरा ककरो से मतलब नहि छै, तू काम कर। देखियौ काका, हमरा बड़ मारि मारै छै, तोड़ि के हड्डी नहि तोड़ि नहि नहि देलकै नहि नहि पूरा। बहुत नाजायज केलकनि हँ, बहुत नाजायज केलकनि हँ। पुतोहु घरक चीज छियै आ मर्द जे छियै ओ बाहरक चीज छियै। कम से बाहर कम कमाउ समझा खटाउ, दियौ, बुझलियै? 4 घंटे के बदले 6 घंटे कमाउ जे ओकरा बेसी पैसा हेतै। आ मोगमेरा जकाँ बैसल रहतै आ कहतै कनिया मनिया के तू ढहनायल फिर, ई तऽ हमरा समाजमे एखन तक नहि भेल हँ। अहाँ बड़ बुजुर्ग छियै गाम घरके, अहाँके कहलहुँ यऽ, बुझलियै? देखतै तऽ मारबो करतै। नहि अहाँ नहि समझा मारतै देबै, बुझलियै? अच्छा ठीक छै, हम जाइ छियनि, पहिने ओकरे हम बुझेबै आ कहबै जे मारपीट तू बंद कर। बाप रे बाप, घर में केना के रहू आ नहि रहू हमरा किछु नहि फुराइया। कनिया। हँ हँ काकी, कतऽ जाइ छियै? कतऽ जेबै से कहू पहिले, हम तऽ अहीं के खोजै छलियै। ए, कहू। बुझलियै? हमरा तऽ लेट भेल जाइ छै, जल्दी टाइम पर पुगै के छै, 10 बजल जाइ छै। हम ई कहि रहल छी जे कोनो जे जॉब मिलैया अहाँके तऽ हमरो लगवा दिअ कोनो नौकरी, बुझलियै ने? हमर घरवला दारू तारी पी लै छै आ पी कऽ ओंघरा जाइ छै। की कहै छी, आ बेटो भगवान ने की तेहन यऽ करबै कमाइ जॉब के? वाला। नहि कहू तऽ एहन उमर मे अहाँ नहि ने कए सकै छियै। केहन बात कहै छी? बुढ़िया बुढ़िया लोक सब जाइ छै नौकरी करे ला, हमने के अपन काम करे में लज्जा छै से से तऽ कहू नहि ने। छै लज्जा। तहन? अपन पैर पर खड़ा भेना बहुत उचित बात छियै, बुझलियै ने? तहन अहाँके एहि दुआरे कहली हन जे अहाँ जाइ छियै कि ने बाहर तऽ अहाँके तऽ 17 आदमी से पहचान यऽ। हँ हँ, से तऽ छै। हमरा तऽ नहि ककरो से पहचान छै, से पहिले हँ, तऽ कहू। साँचे अहाँ काम करै लए चाहै छियै से? हँ, हम चाहै छियै काम करे ला, हम एहि दुआरे कहि रहल छी अहाँके। अच्छा। बुझलियै? लिअ, हम जेठना काम करै छियै ने जे स्कूलमे हेतै ने, पियून तियून के कोनो काम हेतै, चपरासी सपरासी के और झाड़ू पोछा करे वाला तऽ काम काम तऽ काम नहि करबै कनिया, झाड़ू छोट पोछा बड़- वाला केहन बात कहै छी? नहि, फाइल जे देतै ओम्हर से ओम्हर करे वाला तऽ कनिया ओ सब कऽ देबै। झाड़ू पोछा करे ला हम नहि जेबै, हमरा नहि झाड़ू अना पोछा भए के गेलै अपना कि- घर में करबे नहि करै छी हम झाड़ू आ पोछा। सुनू काकी, कहै छी एना भए गेलै, आइ काल्हिमे रहै खाली फाइल उठबै वाला, एहि रूम से ओहि रूम करे वाला छलै हँ मतलब, लेकिन आइ काल्हिमे राखि लेलियै। ई अपने नहि यऽ पड़ोसिया? हाँ। हाँ, ओकरे बेटी एतबा पढ़बै कनिया ओते मूर्ख नहि छियै, बुझलियै? किछु किछु बुझै छियै तऽ ताहि दुआरे अक्षर कोनो कोनो चिन्है छियै, तऽ ताहि लऽ कऽ जे कोनो हेतै ने तऽ कनि अहाँ सोर्स पैरवी अच्छा करबै हेतै तऽ हम भऽ आइ जेतै काल्हि ओकरा कनिया। रखबा देने छियै। अगर एहन काम भेटतै ने, अगर ओहन हेतै, हमरा आब कहि देलियै, नजरमे छै हमरा, अगर हेतै ओहन तऽ हम अहाँके हमरा खबर कए घर में किछु नहि यऽ, हमर बाल बच्चा भूखे मरै छै। हम की कहू अहाँके, घर में अच्छा, बनै छै लिअ, अहाँ घट्टी तऽ चिन्ता पढ़ के नहि लागै लिअ। छै हँसी, बुझलियै? हम ओतेक दिक्कत अच्छा मे हमरा छी। हतार भए गेल छै, चिन्ता नहि लिअ, हम अहाँके बात कए लेबै। तऽ देखा दै छियै ललमुनिया के हम। ई चाची छी कि सखी चाची छी? खुललो रे, चल ललमुनिया चलो चाची, हमरा सुनू तऽ, फुलबारिया। हमरा सुनू ने। हाय, बैठू ने, कथी हम भेल? ई कहलू जे आइ हमर कनिया घर में उठा बजर केलकै या कोनो काम नहि करे छै, रे छिती करे छै, कोनो काम सुनू करे छै ने, करे वाला बौआ। छै, जार खा लेतै उ। तऽ अहाँके तऽ अपने चाची यऽ आ ओ बगल अगल के सब यऽ, तऽ जाके समझैते गे। हमरा ओते यऽ टाइम जे अहाँके अंगना जाउ अहाँके कनिया के समझाबै लए? कनिया ओहि खातिर कहै छै, से समझाबै खातिर ई कहै छै ओकर कनिया ओकर पुतोहु ने अथी नौकरी करै छै, हमहूँ करबै नौकरी। ई सब काम नहि नीक छियै। देखियौ, ई तऽ खुशी के बात भेलै। तऽ अहाँ अपनो कनिया के कतहु धरा दियौ ने, कते पढ़ल यऽ? हे, पढ़ल लिखल के गप जरूरी, रीति रिवाज बिगड़ि रहलै। आइ अहाँके कनिया जाइए, स्कूटरी पर चढ़ैया, साइकिल पर चढ़ैया, चश्मा खैन एहि पर लगैया, खैन कपार पर लगबैया, बैग टांगैया, ऐंठ के चलैया। ई सब काम कहै छै हमहूँ करबै एना हेतै करै ला कहै छै की कहै छै की जे देखनहार के पोसनहार के भले ना देखनहार के भल हाँ एकर ते लाज शरम नहि अहाँके होइए जे ई बात बोले एलियै देखियौ एना एना करबै एना जे घर से बेटी पुतोह के बाहर करबै ई नीक बात नहि छी आइ हमर कनिया कहै छै काल्हि ओकर कनिया कहतै परसू ओकर कनिया कहतै एना खबरदार। संसार बिगड़ल जाइ छै अगर हमरा पुतोह के बारे में अगर अहाँ जे हंट संट किछो बजलिए तऽ हमरा सनक खराब अहाँके कोई ए, नहि सुनू चाची अहाँ टा असगरे जे कहबै से नहि हेतै अहाँ जे असगरे कहबै हमर पुतोह अहिना चलतै ओना नहि चलऽ देब हम टीवा हमरा गांव गांव के के आते हमरा कहै ले ना, ना, हम कोन नहि मौगी बर्दाश्त होतै? करब कहियो। केकरा तौला कराही में अथी कऽ देलकै केकरो घर में हम सीन काटि देलियन के केकरो चोरी डकैती केलियन के बात चोरी डकैती नहि सिस्टम बिगड़ल जाइ छै गाम घर के अंगना घर के सिस्टम बिगड़ल जाइ छै आइ देखियौ चाय मांगलियै चाय नहि देलकै पीबै लए कहै छै, "आइ, जा वो अब काम करेगा हम जेबै नौकरी करे ला बस बस यह देखियो आ यहाँ के घर वाली एगो हमरा चाय से नहि काम दैया। करते हमरा कहलकै पानी भर के लाबू कल पर से किया कहलकै अहाँ के पुतोह के देखै छै जे पानि नहि एक चुरू पियै छै तऽ हमरो कहै छै कोनो काम में लगा दियो आ ओहि के बाद जे छै से अपन जे छै अहाँके माय छेबे करे अथी करते धीरे धीरे तऽ लोक और आ खुशी के बच्चा बात आते तऽ बच्चा के हम कन्हा के बौआ ना घुरबाय आ उ जे रहतै स्कूल में बैठल उ कह हमरा बस के बर्दाश्त नहि चाहे वाला दिमाग खराब होने जाओ खराब दिमाग खराब नीक बात कहै ला आबै छी तऽ दिमाग खराब आ गई है की कथी नीक बात कहै ले केना नहि नीक बात कहै छी अहाँ कहाँ भगलिए के ने घर के अंगना घर के बेटी पुतोह के सिस्टम बिगाड़ रहल ये भाग भाग तो सब नीक बात कहला जहिया ने तहिया अहाँ के घर के हम उड़ा देब हम भाग आ दोस्त गोरे आबि के घर के तोड़ ताड़ देब तोरा बाप के मजा छुड़ा दो टटी सब तैने बाप रे बाप 60टा बकरी चरा लेलकै खेती पथारी के काकी प्रणाम गोर लागै छी अच्छा सुहागवती रहू की हाल चाल ठीक छियै ठीके छियै की ठीक रहबै काकी की भेल केला एना कानै छी की भेलै की कहब हमर घरवला जे छै ने हँ से आफत मचेने छै घर पर आइ एक हफ्तासँ कथी लए आफत मचेने यऽ कथी लए आफत मचेने छै ओ नहि यऽ ललमुनिया काकीके पुतोहु हँ ओ ने पढ़बै छै इसकुलमे हँ राम दुलारी की बुझाइ हँ राम दुलारिये नाम छै हँ तकरा हिसका करै छै कहै छै कि जेना ओ नौकरी करै छै हँ तहिना तूहो जो नौकरी कर गे आब बताबू हम अनपढ़ गवार कतऽ हम नौकरी करै लए जेबै के हमरा नौकरी देतै कनिया सुनू ने एगो चीज तऽ नीक बात कहैया कि ने घरोवला कमायत अहूँ कमायब हम तऽ ओहि बेचारीके कहलियै हन जे कनिया ये हमर घरवला तऽ देखै छियै दारू तारी पी कऽ सूर्य होइ छै अस्त आ ओ भऽ जाइ छै मस्त से कहू पहिले हँ। ओंघराइ छै आ हमरा घरमे कनिया किछु नहि है बच्चा सब यऽ केना कऽ हम की करू पेंट छै ककरो गंजी नहि गंजी छै तऽ पेंट नहि तऽ कहलियै हन ओ कनिया तऽ जाइ छै बाहर भीतर ने कनियाके 10 आदमीसँ की कहै छै पहचान छै कहलियै हन कनिया ये नहि हैत तऽ अपनो ऑफिसमे नहि तऽ ककरो कहबो करबै तऽ कनि कोनो काम जे हमरा हेतै ने अहूँ तऽ हम काम करबै? तऽ करबै नहि काज नहि करबै कनिया काज तऽ कोइ पेट भरि देतै कोइ देत एक दिनके खर्चा लऽ कऽ से कहू ने तऽ काकी ई आँय? बतबू हम नहि पढ़ल लिखल छियै तऽ हम कोन नौकरी करबै हमरा के केहन देतै बात केहन बात कहै छी सुनू ने पढ़ल लिखल नहि छी तऽ की कहै छै एक सए रङ्गके अहाँके मशीनोमे लोक काज करै छै सिलाइ कढ़ाइ लोक करै छै ई सितारा सब जे ई साड़ी सब जे पेन्है छियै से सब लोक ई सब सितारा सब कुछो अथी के करै लूरि छै ढंग नहि छै घर लीड अंगना मे सब पेन दिना सुनू ने लीड ने अथी पेन नहि होइया हँ। ओहिके जे खप्पा होइ छै सेहो लोक घुसाबै छै दबाइ वाला डिब्बा आबै छै ताहिमे लोक पैकिंग करै छै से सब काज किएक ने करबै तऽ ई बात ठीक छै तऽ ई शुरुएसँ ने कहतियै हिसकासँ कहै छै आब हिसकासँ कहै छै तऽ अचानकसँ हम कतऽ जेबै काम करै लए आ जेहो काम काज करै रहै ने सेहो छोड़ि कऽ बैठल छै घरमे की कहै छै गे मौगिया जब तक तू काज काम नहि करबही ने कतहो तब तक हमहूँ नहि करबौ आइ घरमे आफत मचा देबौ नहि ककरो खाइ पियै लए मिलतौ बाल बच्चा भूखल कानै छै नहि साग सब्जी घरमे लाबै छै पैसे नहि छै एको गो टाका जेबमे बुझलियै आओर तऽ एतने नहि की कहब कहै छै कि नहि काम करबही ने 4 दिनके टाइम दै छियौ हम नौकरीवालीसँ बियाह कर के लाबबै घरमे आब बतबू तऽ तऽ सुनू एते ने हद तक गिर नौकरी गेलै वाली सब बियाह करतै ने तऽ कहै तू सगाई कर बियाह कर ओहिसँ हमरा मतलब नहि है लेकिन हम की कहै छै काज करै छी काज तू हमरा कहै छै ने तऽ हमरा खोजि कऽ दे हम करब काज आ काकी बुझलियै अहाँ खोजि देबै हमरा लए देखियौ तऽ हमरा हेतै कनिया तहन हम तऽ अपने ओहि कनियाके कहलियै हन अहाँके कनिया हे हमरा काज छै बुझलियै बौआ हमर अथियो नहि नाश्तो नहि केलक तऽ हम हमरा की एनाहिते चलि करबै उ एली हन काज काम नहि बुझलियै करतै तऽ की करबै हमरो ककरो नौकरी झाड़ू हँ। पोछा करि कऽ अपन बाल बच्चा अपन पेट तऽ अहूँ पोसबै अपन ने पोसू अपन ठीके छै गुजारा काकी। करू बड़े मियाँ तो बड़े मियाँ छोटे मियाँ सुबहाने माथा खराब केने छै उपाय छै ने चाचा हना सुनो हना सुनो हाँ। ई जे छै ललमुनिया के पुतोह हाँ ई ई सबसे बर्बाद कए देलकै गाम घर के हाँ हो इएह सौंसे आब चर्चा भोरे उठलियै हम्म। हम अपना कनिया के कहलियै एक कप चाय दिअ तऽ की कहै छै नहि चाय ताय नहि मिलत। कहलियै किया? तऽ ओकर पुतोहु जाइ छै नौकरी करै लए, हमहूँ जेबै नौकरी करै लए। ई सब नीक बात छियै? अरे सब घर के बिगाड़ चाय देलकै पियै लए नाश्ता टाइम पर नहि दै छै। हम माथा के डिस्टर्ब कए देलकै, सब चीज के फेंक फाकि देलकै। भैंस घरे मे, गाय घरे मे, घोर धुइयाँ ओहिना कुछ काम नहि आइ केलकै। आ की भए गेलै नहि भए गेलै समझ नहि लागै छै। 2 दिन पर एगो कीर्तन भजन अष्टजाम होइ छलै, ओहो जे छै नौजवान सब सब छोड़ि के इएह गुल्लुर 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 मे लागल छै। एकरा जे छै से झोरी मे झाँटि नहि छै, बुझलहक ने? आ ई रहै छै टैसमे, आ ई जे छै अपना घरसँ एकरे घरसँ पसा सौंसे घरमे लगलै हँ, बुझलह कि नहि? आइ बेदरा के की केलकै, भोरे कहलियै एक रत्ती दूध पिया दियौ, नहि पियलकै। बच्चा के नहि देखै लए चाहै छै तऽ हमरा की देखतै? हम आइ तक अखन तक हमरा 3 गो पुतोहु यऽ, ससुरके सामनेमे भैंसुरके सामनेमे चप्पल नहि पहिर के चलै छै, ओतहि चप्पल खोलि कऽ राखि देलक। आ एतेक एतेक घोघ तानने हमसभ तऽ जे देखने छियै, किया ओ सब मनुख नहि छियै? पहिलका लोक मनुख नहि रहै, हमसभ मनुख नहि रहै। आइ काल्हि के की बदस भेलै, कनि मनि पढ़ि लिख लेतै कहतै हम नौकरी करबै, नौकरी करबै। ई एना मे की चलतै? सब मरद के भेड़ा बना देतै मौगी सब, अच्छा, एकोटा मौगी सब एकोटा लाइन पर नहि रह देतै। हो छीट छाटि देलकै। चाय बनवा बदरा आब हेतौ एना ना कोइ डोलै ना घुरा, उ स्कूल में बैठल रहतौ। हाँ। आब एतऽ कहतौ चाय नहि भेलै, हे काम नहि केलियै, अरे सुनू ने। एक सौ फार्मूला छोड़ैत रहतौ मर्दवा अरे पर। हम छोड़ो देखै ने, छियै हम तऽ ओ जाइ छियै चीज हम ओकरा नहि हुए बुझेबै देबै। आ कहबै जे तू जे दिलचनमा संगे जे एना एना करै छहक, से एहन लोक छै जे गोटा दिन कनौसी तोहर पकड़ि कऽ घीच लेतह। ए, सुतले बुझलहक ने? रहतै बैठले में आइ बस पार। हमरा ई की नहि होइ छै, बुझौ एकरा। आइ तू छोड़ि देलक वएह बहुत छै, आ एकरा ओना छोड़बै? मुखिया दिलचनमा मैनेजर- नहि छै डरे वाला, अरे, कखनो एहि गाँवमे ओकरा हटा सकै छियै 5 गाँव मिनट के में। पंच बजा के आ एकरा कहबै जे अपना पुतोहु के समेट के रखै। अखनी जब ओकरा ठिना तू जब अखनी ओकरा हम ठिना जेबे करबै, जेबै तऽ चलो। हम जेबै, हम प्रचारे जेबै, जे जतऽ भेटतै हम प्रचारे हाँ, चलो तऽ जेबै तऽ। बुझलक ने? हाँ ठीक छै। एक नंबर के छै अहाँ गड़बड़। सब तैयारी करू। एक नंबर हमहूँ के तैयारी गड़बड़ करै छी। महिला छै। बड़ थकान लागि गेलैया। मम्मी जी, मम्मी जी। अलियै अलियै। हाँ हाँ एलियै। बाप रे बाप, पानि लिअ, पानि लिअ कनि, आइए। बाप रे, की करू आइ? कहलहुँ देखियौ कते पियासल छलै। लाउ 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 बेग लाउ। थाकि गेलियै? आइ बड़ थकान लागि गेलैया कि देखै छियै ने, काम करैत करैत आइ ये बाट निकाल। कहलहुँ की जे तें ने कहलहुँ जे साइकिल के नहि हेतै तऽ चक्का बदलि साइकिल देब। बिगड़ि गेलै, रास्ते मे बिगड़ि गेलै, राखि देलियै ओहिठिना। लड़िते आबऽ पड़लै, की करब, टांग तते दुखाइ छै जे दुखाइयो? दुखेबे करै छै। हँ। बाप रे बाप, तऽ चलू हमे तेल लऽ कऽ अहाँके टांग पिछड़ा आ दै छी। माछ ताछ हम नहि भेलै लायल हमरा। हम एक क्षण मे बरू रेस्ट कए कऽ जेबै, तब हम आनि देबै तऽ नहि ने नहि, चलू हम जे छै से अपने हम लऽ अयबै। काकी। अच्छा, हेतै हेतै। बाप रे, ललमुनिया काकी, गोर लगै छी। हँ, बहुत भाग से अयलहुँ हन हमरा अङ्गना, की बात छियै? भाग नहि छै, भाग हमर फूटल छै। हमरा पुतहुके जहिया नौकरी भेलै, सौंसे गाँव हमे मिठाइ बाँटै लगलियै, तहिया कनिया अहाँके साउस मिठाइ लऽ कऽ फेक देलक। कहलक जे है मिठाइ कथी लऽ कऽ देलै आइये, एना नहि लोक नितराइ छै। लोकके जे छै से कोनो नीक शुभ काम होइ छै तऽ ओहिमे आशीर्वाद नहि दै छै। देखियौ फेक काकी, देने रहै। हँ, फेक देलकै हिनकर साउस। अहाँके तऽ नीक लागैए, अहाँके पुतहु काम करैए, ठीक यऽ। अगर हमर मुनसा, हमर घरवला बमकै छै, बुझलियै, सब काम काज छोड़ि कऽ कहै छै कि मौगी जल्दीसँ तूहो काज कर, आ नहि तऽ जाइ छियौ हम नौकरी वाली मौगी उठा कऽ करि कऽ बियाह करि कऽ लाबै लए। कनिया अगर कोनो कथी लए? अहाँके देख कऽ, अहाँ नौकरी करै छियै तऽ कहै छै कि ओकर फल्लामा के कनिया नौकरी करै छै, तूहो नौकरी कर। देखियौ, एना जे अहाँ कहि रहल छी आ हम अहाँके अंगना घर नहि जा रहल छी जे की समझैए बुझेबै। आब हमर पुतहु नौकरी करै छै तऽ अहाँके घरवला मारैए आ गारि दैए अहाँके साउस कहै तऽ ओकर अथी छै, ई किया करतै? नहि देखियौ, आब किया करतै? आब ओ घर बचबै खातिर, 2 गो धिया पुता छै, घर बचबै खातिर हम कहलियै दोसरा के ने झाड़ू पोछा करबै। हम अपन मायके फोन करि कऽ कहलियै, हमर माय कहलकै कि जे तू नहि बेटी नौकरी कहियो नहि जिन्दगीमे नहि करिह, या एहिठिना नहिरा आ बाल बच्चाके लए कऽ, या हम तोहर बाल बच्चाके खर्चा उठेबै। वएह गलती तऽ अहाँ करै छियै। नहिरामे वएह कए गलती दिन? वएह करै छियै। अहाँ सब पढ़ल लिखल छियै कि नहि छियै? नहि छियै पढ़ल लिखल। हम पढ़ल लिखल रहतियै तऽ एहने रहतियै? आइ दिन राति देखू बोली मम्मी बात जी, सुनतियै, मारि खैतियै। देखै छियै ने, तऽ हमरा तऽ आइ पढ़ल लिखल रहती तऽ ओकरो दिन कुछ और रहती ने। चलू ठीक हे छै, अहाँ पढ़ल पढ़ल रहितियै रहए ने तऽ हमरा पुतहुए के स्कूल में जे छै से सीट खाली छै, बहुते के जे छै बहाली भऽ रहल छै। नहि देखियौ, हम अहाँ जोड़ के टांग पकड़ि के कहै छी, सौंसे गाम के अपन नौकरी छोड़बा ए, दियौ। ललमुनिया चाची, एने सुनू, एने सुनू। एकरा की की कर भऽ गेलै? ए, की करबै? हमरा आरके खाइयो पिए मे आफत भऽ जेतै। आ ई फेर आब कथी लए अहाँ फेर एलियै? खाय पिए मे आफत छै। आइ भोरे भोर अपना से गोबर उठेलियै या अपना से झाड़ू देलियै दुआर पर। ए यौ, तऽ अपन कहै छै हमहूँ नौकरी करबै, हमहूँ नौकरी करबै। ई पहिले कहू जे अपन काम करे में लज्जिया छै जे अहाँ एना उछलैत एलहुँ? ए, एक कनिया रहतै घर में, मर्दबा झाड़ू मारने घुरतै ए, बौआ, दुआर पर। शान्त रहू, ठीके कहै आ काका, ई केला बिलाइ देखो नहि हमरा- मुँह टुकुर टुकुर ताकै छथिन हम की बिलाइ भेलै जकाँ मुँह तकै छियै इएह दुनू साउस पुतोहु छथिन सबसँ पैघ दुनियामे कि आओर केओ छै आ हिनके दुनू कहै छै जे हम हवामे उड़ियाए आँय? हिनका कहै के की आसमाने पर- मतलब छै से हमर कहथिन कहै के मतलब है जे एना हमहूँ सब सुनू है ना। है है सुनथि अहाँ दुनू सुनू अगर हमर घर बचबै लए चाहै छियै तऽ अपन पुतोहु के नौकरी से छोड़ा दियौ बज्जर खसा कान देबै पकड़ि कऽ यै, कहै छी हाय हाय एना हाय सुनू, ई सुनू, की बाजै छै अंकल जी की कहै छै कथी है, है, कथी सुन कहै सुन सुन चाहै छै? आ इहो ठीके इहो हमरा लै छै कानले पिटले हैं ठीक आ एकर घर वाला मुँह बेहरा ओकरा तऽ जाय कहलियै फटकारलियै चमेटो मारलियै जे कमसँ कम मारि पीट किया करतै एक तऽ पढ़ल नहि छै आ दोसर आइ हिनके घरसँ जे छै से ई सबटा पसा लगलै है एकरा कहै छै काका, नौकरी करै अहाँ लए। जाकऽ आ सौंसे समझलियै एहिना ने? सब घरमे गोलैसी होइ छै जे हो नवा कीर्तन असजाम होइत रहै लोक छोड़ि कऽ खाली एतबे कहै छै ललमुनिया के पुतहु किया नहि हैं? हेतै? दरोगनी आँय? छियै जूता पहिर कऽ सुनथिन चप्पल ने, पहिर कऽ कोनो मौगी मुर्सा जे जरै छै हमरा पुतहु के देख से तऽ पढ़बै के उपाय नहि छै भरि दिना की करतै एक जर बकरी पोसि लेतै गाय पोसि लेतै आ जेतै घास करै लए देखियौ। ओहि खेते खरिहान भेल बुलतै आ 12 गो छोरा हे, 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 सुनो फटा फटा नहि करू अरे तऽ सुनू ने। बेटी पुतोह बेटी पढ़ै छै ठीक छै पुतोह पढ़ल रहै छै ठीक छै तऽ पढ़ै छै तऽ अपना बच्चाके संस्कार दौ आ कि ई जे छै से घर अंगना छोड़ि कऽ बिना पुरखे जे छै से दरोगनी सिपाही जकाँ बस एकदम बस हाँ, सुनथिन अच्छा, अच्छा, बच्चा के संस्कार ओकरा करै छै बच्चा के दूटा लाभ भरि दिना अच्छा हमर बात सुनते हमर बात सुनते बच्चा संस्कार दए कऽ की करबै ओकरा ओ बच्चा बेटी भेलै बेटा भेलै ओकरा जे पढ़ेबै तऽ ओकरा पढ़ा की करबै हम इएह हमरा कहतै अरे पढ़ेतै तऽ अपना घर अंगनामे पढ़ेतै आओर की पढ़ लिख कऽ घरे अंगना में अच्छा घुरि जेतै पढ़बैये के छै और कुछ करतै है, उ नहि नहि पढ़बै के छै तऽ अपना घर अंगनामे टोल पड़ोसक बच्चा के पढ़ाबू जे ओ आगाँ नौकरी करतै सुनथिन आ ई अच्छा। पुतोहु तऽ बनि वएह कऽ तऽ हमर पुतोह भेलै हन मास्टर नहीं आ स्कूल जे जाइ छै से समाज के बच्चा के पढ़ाबै लए और ज्ञान दै लए और ओकर भविष्य के आगे बढ़ाबै लए हाँ। आँय ई तऽ नहि छै जे जाइ छै खेते खेते घास छिलै लए आ बकरी चरबै लए कहतै कि तूहो चल आब इएह संस्कार अरे तऽ जे समाज में हेतै सएह ने करतै मम्मी जी। असगरे जुति जेतै छै, एगो असगरे। एगो जे छै से अपना जुतिए चलतै अच्छा, असगरे अंकल। न कपड़ा के ठेकान न सुनू। किछो के ठेकान बूढ़ पुरान केम्हर से जाइए के देखैए हैं? ए, जनानी के हरदम हरदम हमर जे छै घरवाला के समझाबै लए गेलै ने तऽ हमर घरवाला और मारि मारलकै बहुत अच्छा मारि एतऽ मारलकै एतऽ तऽ हम समझाबै छी हाँ, हमे बुझबो आइ नहि चाय पीलियै अखनी तऽ अच्छा सुनू। भेलै हे तऽ अंकल जी, सबटा आगि एकरे घर से लगलै एकरे घर से सुनू, हमरो बात सुनू हम जागीर करै छियै कि नौकरिए करै छियै कि इसकुलमे मास्टरिए करै छियै तऽ आइ तक हमर माथा पर से साड़ी गिरल देखलकै कि अपन संस्कार भूलि कऽ हम किछो लगा कऽ निकलैत कोइ देखलकै या हमरा हाँ, नहि ने देखलकै देखलकै ने केना कथी देखलकै कोइ दिना माथा उघारे रे तहन अच्छा ओ हत हबर हबरमे आब हमरा कहियो टाइम अथी भए जाइ छै मम्मी जी तऽ कहियो खसि पड़ल तऽ छै माथा साड़ी। उखाड़ ले आँय? आ एतऽ जे छै से हिनकर जे छै से की कर रहल छनि एखन भतीजी हेते गो पेंट पहिर लेलकन हन एगो अधकट्टी आ भरि दिना जे बकरी चरबै लै छै नीक लगै छै ऐ, हमर भतीजी बकरी नहि चरबैया आँय? हँ गाय हम जरूर रखने छी गाम पर रखे गाम पर सानी पानी कए दै छै तो धर्मे सानी काज पानी होइ छै। अच्छा, भए गेलै भए गेलै हमर भतीजी करै छै ओ बेटी भेलै ठीक छै अच्छा। बच्चा सेहो छै तऽ बच्चा के ओते कपड़ा लत्ता ए, घर अंगना मे नहि पिन्हतै छोटका। है, ओ चीज कहू। ओ, बच्चा छै हमरा कहै छै घर बाप कहलकै मे बच्चा हमरा कहलकै चप्पल बच्चा चप्पल पहिर के जे छै से ससुर आ भैंसुर के सामने हमर पुतोह तीनू नहि अबै अच्छा भए गेलै भए गेलै खबरदार अंकल जी ई जे हमरा घर के हुकुम में चलबै लए एलखिन ना तऽ अखन हमरा घर में जे नहि सठल छै से दऽ देथिन हिनका घर जे कोठा सोपा छनि तऽ हमरा घर कोठा बना देथिन नहि, समाज बात नहि संग- सोहे तऽ। समाज खबरदार। समाज संग मिल के ठीके चलती तऽ किया कहैया नहि करतै? ठीके किया नहि कहैया देबै? ई सब ठीके कहैया नीक बात नहि सोहै छै, देखै छै केना केना के करै छै। घर उजरै छै अच्छा आब हमर मिरचैया बात सुनू, वाली चुपचाप हमर बात हमरा सुनू। अंगना से चलि जाउ नहि तऽ कला हमरा मुँह से मम्मी जी सुनब छोड़ि देतै मम्मी जी हम सुन हम कहै छी कलावती काकी के बेटी जब पोरका एखना फांसी लटकि कऽ मरलै यऽ से तऽ सबके था छै ने हँ, छै, ई बात इनको छै। था छै। हँ, हमरो पता आँय? ठाढ़ी वाली आंटी का जब या पुतोह फांसी अथी बिख्या के मरि गेलै छै था हँ ई पता छै हमरो किया मरलै वएह ने मरलै घर जे घर- अंगना मे कुछो भेल हेतै किछो तें नहि मरलै। भेलै घर अंगनामे घरवला टॉर्चर दै छलैया जे तू पढ़ल लिखल नहि छी एना नहि छी ओना नहि छी लोग घरवाली नौकरी करै छै एना करै छै ओना तू नहि करै छी मरि जेबही तऽ नहि हेतौ जाके मरि ओ- ओ गेलै। घरवला, आज उ पढ़ल लिखल रहती हमरा बाजऽ दिए आज उ जे पढ़ल लिखल रहतियै कुछ अपना पैर पर जे खड़ा रहतियै तऽ आइ ओकरा मरैके नौबत नहि एतियै आइ हम कमतीमे 30,000 महीना कमबै छियै कमबै छियै हमर घरवला बैठियो के खेतै हमर साउस खेल खेल के सुति सुति के खेतै ने तब वो हमरा है, पुगतै सुनो बोल आब सुनथिन। है बात को सुनो हम ई अनसोहाँ तऽ एखन तक नहि देखलियै हैं ताहि दुआरे हिनकर बात हमरा माथामे नहि आयत हम छोड़ि सब दिन दो, देखलियै हैं छोड़ि दो। भैंस के आगू में बीन बजेला से भैंस पुतोहु घरक जानतै लक्ष्मी होइ छै ओ घरमे रहै छै आ मर्द जे छै से से खेती गृहस्थी दुकानदारी एहि सबसँ कमाइ छै हम इएह देख के एलियै चुपचाप ताहि बुजुर्ग दुआरे आदमी छथिन हाथ जोड़ के कहै छथिन ई कहानी जे छै से अपने घर में नहि छै सुना है, दै शिक्षा दै छथिन ने एकर तऽ तहन ई घरवला- भरि गाँवके एक करो नहि। जे गौआँ करतै से सब चलतै आ ओहिमे एगो अगुरबान जकाँ है, छथिन नहि से नहि। मानबै बात के एक बेर कह देलियै हमरा अंगना घर के पंचायती देखो कथी भागती दाय नहीं देखाथुन, दाय नहीं ए, देखा नहीं अपने नाम के मानबै, हर चलो नहीं ने, नहीं देखबै। एक दिन में उड़ा देबै, एक दिन में। एकरा सब संगे मुंह लगबै छथिन तऽ गोटा ई दिन नहि नाटक बुझौ। हिनकर जे छनि से नथिया खींच लेतनि। हमरा नाच के किया दै छै ई नहि बुझौ, अपने बने। अखन मरद जे छै से दू पैसा दितियनि हम छोड़ि दऽ, हम देख लेबै असगरे। बात हम तऽ विकास असगरे देख लेबै। बात नहि बात। एखनी छोड़ि दऽ ने। हमरा लग से- एखनी छोड़ि दऽ, बेटा, छोड़ि दऽ एखनी। छोड़े वाला एकरा हम अङ्गनामे दू चारि छियै माहके कहबै तऽ हिनका एखनी बहुत एकरा अङ्गनामे छियै, छोड़ि दऽ। जनानी छै ए, ठीके बात एक कहै छी। मिनटमे चुटकी बजबै उड़ि जेतै। चल ने, देख लेबै।